नमस्कार, भजन कल्चर में अहाँ सब गोटे के स्वागत अछि। समस्त मिथिलावासी के प्रणाम। हमरा तऽ अहाँ सब चिन्हते हैब, हम छी ममता कर्ण। आइ एकटा बात हमरा नजर में आयल जे जी I tag कऽ कऽ एकटा शब्द होइ छै, जी I tag यानी भौगोलिक संकेत। माने कोनो चीज के, जेना शिमला मिर्च छै, ओ छै अहाँके शिमला कतऽ पड़ै अछि? हिमाचल प्रदेशमे। लेकिन ओ शिमलामे जेतै शिमला मिर्च। दार्जिलिंग टी कतऽ छै? बंगालमे। लेकिन ओकर नाम बंगाल टी नहि, दार्जिलिंग टी अछि। तहिना अपन सबके जे मखान अछि, मिथिलामे उपजै छै। बहुत दिनसँ सब गोटेके बुझल अछि जे मिथिलामे उपजै छै, लेकिन ओकर जे छै अहाँके जी I tag Bihar मखाना के नाम सँ कयल जा रहल छै, जे कि बिल्कुल गलत छै। और हम और एकर हम विरोध करै छी और समस्त मिथिलावासी के एकर विरोध करबाक चाही। चूँकि हम कलाकार छी, गायक छी, तऽ हमर विरोध हम आन्दोलन तऽ नहि कऽ सकैत छी, रोड पर तऽ नहि जा सकैत छी। हमर विरोध करऽके तरीका ई रहत जे हम एकटा गीत विकास झाके रचना छनि से अहाँ सब गोटेके सुना रहल छी। आओर अपन समस्त मिथिलावासीसँ निवेदन जे जँ अहाँ सब सचमे मैथिल छी आओर अपन परम्परासँ प्रेम करै छी, अपन मखानासँ प्रेम करै छी, तऽ एहि गीतके अतेक शेयर करियौ जे राजनीति कऽ रहल छथि। एक बात कहू, बिहार मखाना अहाँ राखि रहल छी, मिथिला मखाना किया नहि? मिथिलासँ किया अहाँके एतेक टेंशन अछि? ई पॉलिटिक्स नहि होबाक चाही। तऽ ओहि तमाम पॉलिटिक्स करैवलाके एहि गीतक माध्यमसँ जवाब भेटबाक चाही। अपने सब गोटे ई गीतके दबा कऽ शेयर करियौ जे हुनका लग ई पहुँच जाय। कोनो पार्टी पॉलिटिक्ससँ उठि कऽ एहिमे कोनो पार्टी पॉलिटिक्स नहि अछि। अपन मखान के सवाल छै, मिथिला मखान, मिथिला सम्मान के सवाल छै। आदरणीय मोदी जी जखन दरभंगा आयल रहथि तऽ ओहो मखाना के मिथिलासँ जोड़लखिन। आब अहाँ सब के किनको जे पॉलिटिक्स करै छथि, एहिसँ हुनका किया चिढ़ अछि? मिथिलासँ किया चिढ़ अछि? तऽ आउ ई गीत सुनू और ई गीत के शेयर करू सब गोटे। हम गाबि कऽ सुना रहल छी अहाँ सबके। और हिनकर रचना, ई गीत के जे रचनाकार छथिन ओ विकास झा छथिन, हुनका बहुत बहुत धन्यवाद। हुनकर लिखल ई गीत हमरा बहुत सुन्दर लागल। हुनकर ई गीत के माध्यमसँ समस्त मिथिलावासीसँ आग्रह करै छी जे जागू, अपन मिथिला के सम्मान पाबू, मिथिला मखाना के नाम दियबियौ। धन्यवाद। गीत पूरा सुनब, लाइक करब, शेयर करब, कमेंट करब। धन्यवाद। राजनीति नहीं करियौ नेताजी, राजनीति नहीं करियौ नेताजी, जनै छै दुनिया जहान यौ। राजनीति नहीं करियौ नेताजी, राजनीति नहीं करियौ नेताजी, जनै छै दुनिया जहान यौ। मिथिले मे उपजै छै यौ भैया, मिथिला के छै मखान यौ। मिथिले मे उपजै छै यौ भैया, मिथिला के छै मखान यौ। राजनीति नहीं करियौ नेताजी, राजनीति नहीं करियौ नेताजी, जनै छै दुनिया जहान यौ। मिथिले मे उपजै छै यौ भैया, मिथिला के छै मखान यौ। मिथिले मे उपजै छै यौ भैया, मिथिला के छै मखान यौ। पग पग पर पोखरि मिथिला मे, जाहि मे हम उपजाबै छी। पग पग पर पोखरि मिथिला मे, जाहि मे हम उपजाबै छी। बड मेहनत लागै छै तहन जा कऽ मखान बनाबै छी। बड मेहनत लागै छै तहन जा कऽ मखान बनाबै छी। मिथिला के मखान छै नामी, मिथिला के मखान छै नामी, जाहि पर हमरा गुमान यौ। मिथिलेमे उपजै छै यौ भैया, मिथिलाके छै मखान यौ। मिथिलेमे उपजै छै यौ भैया, मिथिलाके छै मखान यौ। राजनीति नहि करियौ नेताजी, राजनीति नहि करियौ नेताजी, जानै छै दुनिया जहान यौ, जानै छै दुनिया जहान यौ। मिथिलेमे उपजै छै यौ भैया, मिथिलाके छै मखान यौ। मिथिलेमे उपजै छै यौ भैया, मिथिलाके छै मखान यौ। पान माछ मखान ई सब हमरा सबके धरोहर यौ। पान माछ मखान ई सब हमरा सबके धरोहर यौ। हमरा सबहक नाम हटा कऽ नहि बनबियौ अन्न करियौ। हमरा सबहक नाम हटा कऽ नहि बनबियौ अन्न करियौ। मिथिलावासी सहत ने सुनि लिअ, मिथिलावासी सहत ने सुनि लिअ आब अपन अपमान यौ। मिथिलेमे उपजै छै यौ भैया, मिथिलेके छै मखान यौ। मिथिलेमे उपजै छै यौ भैया, मिथिलेके छै मखान यौ। राजनीति नहि करियौ नेताजी, राजनीति नहि करियौ नेताजी, जानै छै दुनिया जहान यौ, जानै छै दुनिया जहान यौ। मिथिलेमे उपजै छै यौ भैया, मिथिलाके छै मखान यौ। मिथिलेमे उपजै छै यौ भैया, मिथिलाके छै मखान यौ। धन्यवाद। गीत अहाँ सब पूरा सुनब, लाइक शेयर जरूर करब। धन्यवाद।